मिस्त्री साहब आइ आबे बड विलम्ब के लिए, बड लेट से एलियै, की बात छलै? सोमवारी नहि छै, उम्हरे चलि गेलियै। कतऽ मंदिर पर गेल छलियै? शिलानाथ? नहि नहि, कमला धाम। कमला धाम से शिलानाथ जल चढ़ौलियै? हँ यौ। तैयो लेकिन बहुत विलम्ब कऽ देलियै। 6 बजे गेल रहियै तऽ 7 बजे 8 बजे 9 बजे तक चलि अबितै। अहाँके पार्टनर एनहर परेशान होइ छल जैसे बहुत विलम्ब कऽ देलियै। कनियो के लऽ गेल छलियै की? अहाँके पार्टनर कहिया बोलू जैसे कनियो के लऽ गेल छलियै? कनियो के लऽ गेल छलियै? हँ यौ, लऽ कऽ गेल छलियै। ओ नया कनिया है ने, नया कनिया है, बात नहि मानबै तऽ ओहो गड़बड़ा जेतै। कहिया बियाह भेल? भऽ गेलै 4 महीना। अच्छा 4 महीना पहिले। देखियौ तऽ अभी तऽ नया कनिया है तऽ ओकरा सब फरमाइश पूरा करऽ पड़तै, नहि करबै तऽ ओहो गड़बड़ भऽ जेतै। कथी कथी कीन देलियै? से आब हम नहि कहब, अपने गेल छलै कीन लए। अहाँ खाली पाइ देलियै? हँ। तऽ कते खर्चा करौलक तैयो? 500? नहि, देने छलियै 600 रुपया। 600 देने छलियै, अपन जे मन भेलै से लेलकै। हँ। हँ तऽ नया कनिया है तऽ जे से तऽ करहे पड़तै, आ नहि करबै तब नया कनिया जे पिता जेतै तऽ ओहो गड़बड़ा जेतै ने। से तऽ बुझिते छियै अहाँ। हँ अच्छा चलू, तऽ ई तऽ भेलै ई बात। अच्छा मिस्त्रियाई में अहाँ कथी कथी बना दै छियै? हमर दर्शक सब चैनल पर से जानकारी अहाँ से लिए चाहिए तऽ कथी कथी सब अहाँ बना दै छियै? खिड़की चौखट भऽ गेल, पल्ला भऽ गेल, हँ। दार खुर्जी में हँ। जे पल्ला बनेबै से बनत, पलंग बनत, हर डिजाइन में सामान बनत जे बनेबै से। आ कते रोज लै छियै अहाँ? सूखा में कते लै छियै? खा के? सूखा में हमे आर 700 रुपया लै छियै, खा के लै छियै 650। खा के 650 रुपया। जे डिजाइन है से बना देबै। आ सब मशीन सब देखियौ, मशीन सब सेहो छै हिनका लग, आ और औजार सब छै। आ दुनू पार्टनर है मिलके जे से बनाबै है। हमरा नजर में तऽ ठीक कारीगर है। अहूँ सबके जँ आवश्यकता हुए तऽ स्क्रीन पर मोबाइल नंबर हम चला दै छी, अहाँ सब संपर्क कऽ सकै छी। आ इनकर पता भेलै शिलानाथ बरही, सएह ने? बैदा टोल। बैदा टोल। हँ। बैदा टोल। नाम बता दियौ, शुभ नाम की भेलै अहाँके? हमर नाम भेल भरोसी शर्मा। भरोसी शर्मा। अहाँके यौ? अमित शर्मा। अमित शर्मा। दुनू आदमी वही ठाम के निवासी छथि, हँ। जयनगर थाना के अंतर्गत अबै छथि। आ स्क्रीन पर मोबाइल नंबर हम चला दै छी, अहाँ सबके जब संपर्क करऽ के हुए तऽ संपर्क कऽ सकै छी। बढ़िया मिस्त्री छथि, सुपर फास्ट मिस्त्री छथि, जल्दी जल्दी में अहाँके काम निपटा देत। मशीन के सहारा सेहो लै छथि, आ कोनो रेटो नहि बेसी। अहाँ बातचीत करबै ने तऽ मिलनसार व्यक्ति छथि। एगो बात बुझियौ, अहाँके बुझायत कि घर के आदमी, तऽ अहाँ संपर्क कऽ सकै छी। नंबर अहाँके स्क्रीन पर।